गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। तीजके पूजा कोना कोना करब से बतबै छी। देखियौ, अपने सबके तीज चौरचने दिन छै, तऽ सबेरे तीज रहै छै, तऽ सबेरे जे पूजा करै छै ओहिमे भगवान बेसी प्रसन्न होइ छथिन। सबेरे नहा सोना लेब, साड़ी कपड़ा पहिर लेब, सोलहो श्रृंगार कऽ लेब, बालूके शिवलिंग बना लेब, माटिके शिवलिंग पार्थी बना लेब। एकर बाद चौकी लगा लेब, ओहिपर अहिपन धऽ देबै, कलशके अहिपन अलग देबै, एम्हर अहिपन अलग देबै, चाउरके पिठारके अहिपन बना लेब। अहिपन बनेलाके बाद पण्डितके बजा लेब। पण्डितके बजेलाके बादमे सभसँ पहिले अहाँ आसन लगा कऽ बैसब, अपन जलसँ सिक्त कऽ लेब, ओहिमे गङ्गाजल धयने रहब, पवित्रो पवित्रो वाचा कऽ लेब, सौँसे देह सिक्त कऽ लेब। सिक्त कयलाके बाद एक तरफ पण्डितके बैसा लेब, एक तरफ जे छनि से हुनकासँ पहिले कलश कलशके पूजा करब, तब तखन सभ देवताके पूजा होइ छै, तखन जा कऽ माता गौरीके पूजा करब, महादेवके पूजा करब। श्रृंगार सब जे छै से सब चढ़ा लेब, प्रसाद सब छै से सब चढ़ा लेब, सामाके सतुआ छै से सब चढ़ा लेब, कथा सुनि लेब। कथा सुनलाके बादमे अहाँके ई विसर्जन जे छै से तीजके विसर्जन प्रात भेने होइ छै, 4 बजे भोरमे उठि कऽ होइ छै तीजके विसर्जन। आरती हुनका कऽ लेब। आरती कऽ कऽ महादेव बहुत प्रसन्न होइ छथिन। तीज व्रत जे करैए, स्त्रीगण जे करैए, हुनकर लेल महादेव बहुत प्रसन्न होइ छथिन। अपने सब निष्ठासँ पूजा करू, श्रृंगार सोलहो कयने रहब, धूप दीप अगरबत्ती सब जरा कऽ हुनका पूजा करब। कलश धरब, आमके पल्लव धरब, कलशमे सुपारी, पैसा, अक्षत, औङ्कुरी सबटा लऽ कऽ धऽ देब। औङ्कुरियो रहै छै तीजमे, औङ्कुरियो अहाँ धयने रहब। आब अहाँ केराउके औङ्कुरी धरू, चनाके औङ्कुरी धरू, मटरके औङ्कुरी धरू, जे धरऽके इच्छा अइ से धरब। आओर तखन जाकऽ अहाँ पूजाके पण्डितके बजा कऽ तखन सबके पूजा पाठ कऽ कऽ तखन जाकऽ अहाँ भोरमे कथा सुनिकऽ भोरमे फेर हुनका विसर्जन लए बजेबै। सब चीजके विसर्जन हेतै। बालूके जे लिङ्ग रहतै, बालूके जे शिवलिङ्ग पार्थी रहतै, से हुनका सबटाके लऽ जाकऽ हुनका जलमे अर्पित कऽ अबनि, भसा अबनि। तखन जाकऽ अपने जे छै से पहिने ब्राह्मण भोजन करा लेब। ब्राह्मण भोजन करेलाके बाद नहियो ब्राह्मण भोजन करायब, सीधा ब्राह्मणके दऽ देबनि। तखन अपने सामाके सतुआ सब पारण करब, सब बड़का जेठकाके प्रणाम करब, तखन जाकऽ अहाँ पारण करब। तऽ अपनेके तीजके जे छलऽ पूजाके से दऽ देलहुँ हँ। एहिमे गलती सही हैत तऽ क्षमा करब। हमरा जे अबैए से अपने सबके कहै छी। आ राधे राधे, जय माता जी।